एहि वीडियो में अहाँ सबके धीरू भाई नजर अबैत होत। देखियौ ई जे फोटो है, ई फोटो है ने ई धीरू भाई के फोटो है। एहि साइड में अहाँ सब देखबै ते ई धीरू भाई के फेस है और एहि धीरू भाई के फेस में हम जे है से एहि ई जे फोटो है, एहि फोटो में हम जे है से एकर फेस स्वाइप क देने छियै और अहाँ सब देखबै ते ई धीरू भाई के फोटो है, जे कि एकटा लड़की के फोटो में हम लगा देने छियै। एहि से पहिले ई फोटो केहन छलै, चलू अहाँ सबके हम देखाबै छी। देखियौ ई जे फोटो है, ई जस्ट अहाँ सब देख सकै छी। ई फोटो है लड़की के। एहि फोटो में हम धीरू भाई के फेस लगा देने छियै और ई जे है से एकदम इजी है। अहूँ सब एहि ला लगा सकै छी। कोनो भी फेस के अहाँ कोनो भी ई 3 टा फोटो है, ओहिमे कोनो भी में अहाँ लगा सकै छी। कोनो भी फोटो में अहाँ सब लगा सकै छी अथवा एहि ला अहाँ सब जेबै, एहि ला अहाँ सब जेबै तऽ एहि ला से अहाँ कोनो फोटो सिलेक्ट कऽ सकै छी, जाहिमे अहाँ कोनो भी व्यक्ति के फेस लगा सकै छी। तऽ साथ सब चलू अहाँ सबके वीडियो में स्वागत करै छी और अहाँ सबके बतबै छी कि आखिर ई केना के भेल जाइ है। तऽ चलू हम एकरा जे है से ई विंडोज के कट कऽ दै छियै और साथ सब अहाँ सब चैनल में नया छी तऽ चैनल के सब्सक्राइब कऽ देबै और साथ में घंटी के आइकन दबा देबै। धन्यवाद। ओहिके बाद में हम कथी केलियै, एहि ला सबसे पहिले हम धीरू भाई के एकटा फोटो डाउनलोड कऽ लेलियै और डाउनलोड कयला के बाद में धीरू भाई के जे फेस है फोटो के ओकरा हम कट कऽ लेलियै। ओहिके बाद में अहाँ सबके एहि ला क्रोम ब्राउजर में जाय पड़त। क्रोम ब्राउजर में जाके अहाँ सबके एहि ला सर्च करऽ पड़त फेस स्वैप एआई। एकरा अहाँ सब सर्च करबै तऽ ई वाला जे पहिलका वेबसाइट होत, ई पहिलका वाला वेबसाइट में अहाँ सबके टच करऽ पड़त। जस्ट अहाँ सब एहिमे टच करबै तऽ एहि ला अहाँ सब देख सकै छी। एहि ला ऊपरी में अहाँ सब देखबै तऽ एहि ला अहाँ सबके 6 टा क्रेडिट मिलत, जे 6 गो फोटो में अहाँ सब जे है से फेस स्वैप कऽ सकै छी, फेस लगा सकै छी। तेनाहिते नीचा में अहाँ सब देखबै ले तऽ स्टार्ट फेस स्वैपिंग के ऑप्शन है, एहि पर अहाँ सबके टच करऽ पड़त। ओहिके बाद में अहाँ सब लग ऑप्शन आयत, कुछ एहि प्रकार के अहाँ सब लग विंडोज आयत। तऽ अहाँ सब देख सकै छी, अहाँ सब ई चीज मोबाइलो में कऽ सकै छी और एहि फोटो के हम जे है से सिलेक्ट कऽ लै छी। एहि फोटो के सिलेक्ट केला के बाद में जस्ट अहाँ सब देख सकै छी एहि दूगो फोटो है, तऽ ई एहि वाला में अहाँ सबके फेस डालऽ पड़तै। तऽ चलू एहिमे हम जे है से धीरू भाई के फेस डालि दै छी। तऽ एहि ला हम जे है से एकटा फोटो के सिलेक्ट करै छी कुछ एहि प्रकार के और एना के एकरा सिलेक्ट कऽ दै छी, कन्फर्म कऽ दै छी। ओहिके बाद में एहि ला धीरू भाई के फोटो एहि ला फेस चलि आयल है और ई फेस एहि फोटो में जे है से लागि जेतै। एहि ला स्वैप फेस नाउ के ऑप्शन है, जस्ट अहाँ सबके एहि पर टच करऽ पड़तै। तऽ चलू एहि पर हम टच कऽ दै छी और अहाँ सबके देखाबै छै मैजिक कि की होइ है। अहाँ सब जे देखने छलियै वीडियो के शुरू में उहे चीज जे है से एहि ला होतै। हालांकि एहिमे कुछ सेकेंड के टाइम लागि सकै हबऽ, अहाँके इंटरनेट पर भर पड़े, अहाँके इंटरनेट केहन हबऽ। तऽ चलू हम कुछ देर जे है से वेट कऽ लै छी, लेकिन वेट करऽ से पहिले अहाँ सब देख सकै छी एहि ला धीरू भाई के फेस चलि आयल है और बहुत ही कमाल के अहाँ सब देख सकै छी कुछ एहि प्रकार के है। पहिने ई फोटो एहन छलै, आब जे है से एहन भऽ गेलै। एहिमे धीरू भाई के फेस लागि गेलै। तऽ साथ साथ ई चीज अहाँ सब अपना मोबाइलो से कऽ सकै छी और बहुत ही रोमांचक है ई जे है से वेबसाइट। और ई वीडियो अहाँ सबके बहुत बढ़िया लागल होत शायद। तऽ यदि वीडियो बढ़िया लागल हो तऽ वीडियो के लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर कऽ देबै। धन्यवाद।